कते दुखाइ है। कतऽ चलि गेलै? हे ये ये बाउ, सुनबो नहि करी है। दवाई खाइके है, एक गिलास पानी देती तब न। कते बिस बिसाइ है। हे ये, हे नहि सुनै छियै? ये कतऽ चलि गेलियै? अरे रे बा, कथी कथी भेलै? केला हल्ला करै छी कि अथी मे छली, भनसा वाला घर मे। कथी करै छलियै? उहे बर्तने भेल रहलै से दिन। दवाई खाइके टाइम भऽ गेलैया। हाँ, तऽ आब उम्हरे रहली, अथी करी तऽ आब दवाई खाके तऽ मारि दे के बिस बिसाइ है, बजर कसुआ कोन न कोन सुइया ठुसि देलकैया। हाँ, आइए एक बात कहू, काल्हि खन यहाँ रही नया चूड़ी पहनले, देखै छियै एहि हाथमे के चूड़ी सब हवा फोड़ि देने। की कहू, कोरफूटा डॉक्टरवा चले ने। हाँ। ओ पानि आ सुइया की देलकै, एहिमे सबटा चूड़ी बजर खसुआ फोड़ि देलकै। दूर नया नया एक हाथ चूड़ी चली पहिरले आ कोरफूटा मोयो न लगलै कोरफूटा के जे 50 रुपया में देले चली, बुझलियै? तऽ सभे चूड़ी हबो फोड़ि देने। सबे फोड़ि देलकै। अच्छा, अहाँ न बोलू, बेसी न बोलू कि हम मान अकेले छी ने, हमरा नहि फुराइए, कहियो कयने उइने नहि छी, तऽ हम केना के के फुरा के करी अहाँ कऽ सब। लेली भनसा? हाँ, भनसा भऽ गेल। कहलियै, सुनू ने। कथी? एगो बात कहै छी हम। कहू ने। नहि होइए ने? हाँ। तऽ जाउ ने, हमर बहिनो गाँव पर बैठले होत, लऽ आउ ने ओकरे। अहाँके बहिन के? हाँ, बाबू माई के कहबै जे जाय दिअ लागी, हम फोन कऽ के कहि दै छियै जे ओहि छौड़ीके तैयारी सैयारी कऽ के रखले रहतै, अपन अहाँ जाउ आ लऽ आउ। तऽ आबे दे। तऽ नहि आबऽ देतै, आब नहि केओ करऽ धरऽ वला है। मालूम है, आ चलि अयती ने तऽ ठीके अहूँके देखभाल कऽ देत। तऽ उहे दस तऽ पंद्रह मन दिन ठीक रहितै। भऽ जेतै आ चलि जेतै। हाँ जी, बढ़िया बात कहलियै। जाउ ने, लऽ आउ ने, हम कहि दै छी बाबूके। तऽ काल्हि चलि जेबै तऽ ना होतै? काल्हि जेबै आ फिर रातिमे दिक्कत ना होतै अहाँके? हाँ जी, हमरो आ दिक्कत एखन होतै, जायब अहूँके 1-2 दिक्कत घंटा होतै। मे चलि आयब, चटे अहूँके जायब। दिक्कत होइत। हाँ, एखन जायब आ चटे चलि आयब लऽ के, हम कहि तऽ दै छी ठीक है, हम बाबूके। जाइ छियै, अहाँ फोन कऽ दियौ। तऽ पहिले खा लो, तकर बाद चलि जायब हमरा। तऽ हम अहाँके खिया दै एक छी। गिलास पानि पहिले दऽ दो। अहाँ बोलू ने। कते देर भऽ गेलै गेला, एखन तक ले नहि अलै। कोनो चीज बनैलो नहि होइ। कहाँ आयल एखन तक ले? हमरा तऽ माथा के दुखाय। कहबो नहि करियो कुछ जे कते टाइम लगतै। आरो आ जखन से गेलै तखन से गेटो पर ध्यान हो। कहलियै अयती तऽ बना देती, हमर बहिन सब कनि कनि काम उम कऽ देती। बाबू कथी करै? देखियौ, चलि अयली या। जा, चलि। देखियौ। हाँ जी, केना छै? ठीक। या या या, एहि कात बैस, या या। गे दीदी, तोरा ई केना भऽ गेल? कथी कहियो, गेल छली चेक कराबऽ गेली ने तऽ बहुते नहि दवाई नहि, 15,000 रुपैआ लगलै, कर्जा वर्जा कऽ के रुपैआ लायल छी। एते दवाई दे देले पानी हमरा। सानी चढ़ल? हम पानी पानी? चढ़लक, खून कि चढ़लक। राइते से जे पानी चढ़े लगलै तऽ रातिमे चढ़लै, दिनमे चढ़लै, रातिमे चढ़लै, फेनो दिनमे काल्हि खनी छोड़लकै, 24 गो बोतल चढ़लै। कोनो काम धंधा हमरा बुते नहि होइ गेल। आ तोहर जीजा अपने से बर्तन में जे छल लाउ ने, ई बैग धऽ दै छी। भनसा करै छलहुँ ने। नहि नहि, हम पूछै छी, एकरा रुकल नहि भेलियै? अहाँ हम सब अबिते छली ने एकरा लगे तऽ अयती तऽ तरकारी बनैती कि ना? अहाँ सब देखले टाइम लागत आ सास भेल जाइ छलै, हम कहलियै नास्ता उस्ता बना देबै। गे माय गे। तू छोड़ दे लाला, हम बना दै छी। ले ले, बना। ठीक है, तऽ कहिए उठू। आबै छी, आबै छी। बाप रे, देह में दम न है एकरा। अस्थिर से चलू। बना के आइए ओहि घर में। हाँ, चलो, आराम करू, अहाँ आराम करू। एलिजा, आ बाबा, चुतरा में कते गड़े छै। नहीं किनले छली। गल में बैठ ना। नहीं नहीं, कोनो बात नहीं है, गुदगुदी लगैया। आ कहलिया। हाँ। आ कथी सब रहलो है ओइया करी अपना ओइया? कथू नहीं, बैठे छले। हमरा सबके याद न रहल होइए अभी। अभी छली कि जीजा के दीदी के याद। आ बियाह बेर में केतबा एतबे बड़का रहा, 2 साल में कते बड़का भऽ गेल हो। हैं, कथी खाइ छो? कोन चक्की के आटा? कथू नहीं, वही भात खाइ छी हम। ए भात बहादुर छा? दाल भात। आ तोरा दीदी के तऽ की कहियो, ओकरा तऽ कहिते कहिते है, कहियो 2 बजे, कहियो 3 बजे, कहियो 4 बजे, एना कऽ के दिन के खाना खाइ छौ। आ उहे कारण जे ओते बीमारी भऽ गेली, ओकरा 15-17 हजार रुपया लगलियै। हाँ टेंशन नहीं करू, हम चल एली ना। हमरा तऽ एके गो चीज के टेंशन है, तोरे दीदी के टेंशन रहै छौ। हाँ, दीदी के मन ठीक हो जेतै, अहाँ को भी मोटा दी। हाँ टेंशन नहीं करू, हम चल एली ना। हाँ आ चलि एली तऽ हाँ, बड़ खुशी लगे जे आ चलि एली। तऽ अहाँ टेंशन ना लू। अरे बा, अहाँ चलि एली तऽ आब हम कथी के टेंशन लेब? एक मिसिया के टेंशन नहीं है हमरा। दीदियों के मन ठीक हो जेतै, अहूँ के मन ठीक हो जेतै। हाँ ठीक बात कहली। जीजा रुकू ना, रुकू ना, रुकू ना। कथी भेलै? जीजा हमरा बाजार ले चलू ना, हमरा पास कपड़ा भी नहीं। तऽ बाजार लऽ चलबो? ले चलू। अरे बाजार लऽ जबो, बेरिया होती तब ना। हमरा फिल्म भी देख। फिल्मो देखबो? तो दीदी के मन खराब हो, अभी दीदी के मन ठीक होइत हो तो तोरा फिल्मो देखा देबो, बाजारो घुमा देबो, कथी कहै छै नाश्तो पानी खिया देबो। आ जहिया जेबा ना तऽ तहिया तोरा एगो नया कपड़ो कीन देबो। हैं होती ना? ला चल तरकारी बनाबो, दीदी के फेर अथी हो। हाँ चलू चलू। आ सुना ना, मिरचाई तिरचाई कम दियो हो, बुकनी कम दियो हो, तेल सब कम दियो हो। हैं चल। देखै छियै ई कोरफोटा जहिया से ओ छौरी जे अयलैया तहिया से दुनू अपने में लागल है। हम लैली की सोच का ई निकलल की, हम कहलियै जे जे रहती तऽ खाना पीना में हमरा टाइम टेबुल से दबाई देत, आ उ जहिया से अयलैया तहिया से तऽ और हमरा टाइम नहीं मिले दबाई के, कतऽ रही कुत्ता कतऽ रही नहीं किया नहीं गेलियै। एतबो टा के जे सामान किनके रहतै तऽ दुनू जाते साई बहू लेखा। ई छौरी तऽ हमर घर बिगाड़े आयल कि सवारे आयल किया नहि गेलियै। आ ई आबै छियै, आ ई आबै छी तऽ हम ओकरा देखाबै छी, देखै छियै दुनू घरमे नहि है, अपनो नहि घरमे। कनि आबो काल्हि कनि नहि दुनूके हम टाइट केलियै तऽ फिर कही कथी बुझी है, हमरा मन खराब है तऽ कथी बुझी है, ओकरा फ्री हम छोड़ि देबै। ई केना कऽ रखी अपना घरवलाके, अपना घरके केना बसाबी से हमरा था है। हम दोसर तेसर लेखा थोड़े न छी। दवाई खाइके पानि लागी खुसारी हम कटै छै, अखन तक ल नहि औलै। जीजा छोड़े ना, छोड़ू। रुकू ना, रुकू ना, हम कर लै छी ना। रुकू ना, रुकू ना, तू तो रुकू ना, हम कर ले, आ छोड़। रुकू ना, रुकू ना, छोड़ी से तू तोड़ी के। दीदी दीदी तो दीदी दीदी छोड़ दो ना, हम कर ले। आ ठीक है कॉल दीदी, तो दीदी कथी करते? बाप रे बाप, भाग ले रंगदारी उड़ायल आय दबाई जे एक घंटा से हम बैसल छी पानी लागी कि यहाँ सब रंगदारी उड़ाबै छियै, यही लागी ओकरा बजा के ले मन छटपटाइ छलै जे हमरा अपन साया बहिन के बचा, बहिन के बचा। अहाँ पागल भऽ गेल चुप, छी? हम पागल भेल छी कि यहाँ? मन खराब होबे तऽ जेहे मन होइए सेहे बजै छी अहाँ। रंगदारी उड़बै छी अहाँ ये? दूर अहाँ कथी चुप बजै छी? अहाँ। आ तोरा तोरा लाज शरम लागी कि नहीं लागी हो? आय कथी छोड़ू ना, छोड़ू ना, फांसुल दिया कर दी। चुप, फांसुल दिया कर हे, जे दीदी हब हे भगवान, तू मुँहे पर कह दी ना जे ये, अथी कर। अहाँ कथी बजै छी ओकरा कथी कहै? अहाँ तो चुपे रहू, चोर चोर मुझसे भाई होए है। हे भगवान, ये अहाँके होश है कथी अहाँ बजै के छी? होश है पहिले ई के होत साइड होत ना त कथी अहाँ बनाबै छै? आ तोरा हे तोरा मुँहे करे लागि लेलियो। कथी हम बजै छी? कहलियै जे हमर बहिन है, हमरा मन खराब है जे हमर घर अंगना के सम्हारे है, हे, हमर अहाँ घर चुप हो गेलै, चुप। चुप अहाँ। देखी तऽ, देखी तऽ तोर बैठते है। चुप ली अहाँ, अखन किछु नहि बोलू। हम देखै छी 8-9 अहाँ दिन कथी से, देख लेलियै? 8-9 दिन से दुनू के रंगदारी देखै छी। हे भगवान। हम छी पढ़ ला जाइ छी घूम नहीं है, हंसी मजाक में ये। कोना में जाके होय है, हमरा गाड़ी में नहीं भर सकै छै। कनिको दिमाग नहीं अहाँ के कनिको दिमाग है? जाइ छी बाहर तऽ कथी लगे एकरे दबाई लाबे जाइ छी ना? हमर लागि तऽ दुनू साँप बहु छिले। हे भगवान, आँय? दी वही रहू घर में, हम ही बुझली कि नहीं? दिमाग खराब करै छी। चिकन बात कहै छी तऽ कटकटाम लागी आ अखने। आ तोरा लाज शरम हो कि नहीं, लिहाज हो कि नहीं ओकर अथी? आ, ले बेगूठा गाँव बे जेहने कथी कहै छी? कथी कहै छियै? आँय कथी कहै छियै? लाज शरम हो? कथी कहै? अखन अपन बोली छै दीदी आ बनाबै छै पछा पछाड़ी सौती। आँय, लोग के दुश्मन रही ना तऽ अगाड़ी में आके छुरा भोके, तू पछाड़िए से हमरा छुरा भोकै छी गे? कहाँ झोरा ले? जेहने झोरा भोइ के आयल छै तेहने निकल जो हमरा घर से। बैठथिन। भाग है जसो, भाग जाय जसो। हाँ। दीदी, तोरा कथी भइल रे? भाग ऐसा। केना एना कैले छी? भाग जाय जसो। ले अपन बेग उठो। कथी कैले तू? हमर जोड़ल घर के तू जा रही लेके, बुझले? ले अपन झोरा, जो निकाल हमरा घर से। कनिका दिन हमरा रह दे ना। भाग ऐसा, बुझी छी ना? तोहर तबियत ठीक हो जेतै, हम चल जीबी ना। तोर तबियत हमर ठीक भ गेलै। तोरा सबके कारनामा देख ले, हमर ऑटोमेटिक ठीक भेल। तू चलि जो हमरा घर से। आइ के बाद हमरा घरे के नजर तू नहीं उठैये आबि कऽ। हमरा रहे में अच्छे लग भाग ऐसा। रहे दे ना। तोरा कथी लागी नीक लागी से हम ना बुझै छियौ। हमर घर नीक लागी, हमर घर वाला नीक लागी। भाग ऐसे से तू। ले अपन पोटरी मोटरी, निकल हमरा घर से। दीदी के, तोरा कथी भइल? निकल। हमरा किछु नहीं भेल। तू तू निकल जो, भाग ऐसा। कत के आके की सोचली जे बहिन छी, बहिन है, ई बहिन हब तऽ सौतिन बनी छल भीतरे भीतरे। आ ये वो अभी ना भगलिए नछड़ा के कत अबुक न ओकरा, ओकरो ठीक करै छी। आइ हम सौतिन बनाइ आइल। बाबू माय से हम की उम्मीद चले रखला क्या नहीं, रहि जेतै बाटे घाट में कतौ मरि जेतै, हमरा नहीं टेंशन है। अलीजा, अली। चलि गेल अहाँके घर वाली। कथी? चलि गेल घर वाली, जब जाके छलै तत। ठोठरी पकड़ के फेंक दू माँ के। भाग गए। ठोठी पकड़ के कतऽ चलि गेली ये? हम केना कतऽ गेली? भागि गेली कतऽ ने कतऽ। हमरा भाग गेलै ये? आइए, ओकरा कुछो कहली अहाँ? हम केना किछो कहबै? अही होबे कुछो कहले, कहि दै छी हम। घर वाली छै ने पक्ष लोग, जाओ जाओ, पछे पछे हो जाओ जाओ जाओ, अपने बिल्कुल नहीं। गेल। जब भी तभी से मन में से भी लगे हम सोचे। हम सोचे छी अहाँ करै छी तऽ अहाँके लाजे ना लागे? हम हे, हम कथी करै छियै? कथी ना कैलियै? बेवकूफ नहीं तऽ। बेवकूफ छी। बड़ भाषण छोड़ायल हमरा लग। भाषण छोड़ै छी कहाँ दुनिया? तऽ भाषण- केना ओकरा बात कहि के भगा देलियै? केना भगा कथी कथी अपना पापा लग जतै जा? कथी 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 कथी? मत हम अपना बात से देख ना, रिश्ता नाता सब तोड़ लै छियै। अहाँके जोड़ के तऽ जाउ ओकरा, अपन जाउ, जेना होतै तेना कऽ के जाउ जा हमरा। जाउ ये कि कोन कथी कहै छी ना, एके गो जड़ि में से दू गो फुंजी निकली छी। हाँ, तऽ उहे फुंजी अहाँ छियै। कहि दै छी हम। देखै छी ओकरा बस स्टैंड लग। जाउ ने, हम तऽ कहै छी अहूँ हमरे रहि जायब। आबि केला ई आउ, आबि ने, केना हम अहूँके घुसा दै छी घर अङ्गनामे, देखाबै छी ओकरो के मायके। मैं देखी तऽ कनि अथी ने कैले आ कते लगलै कोट फुटा के कटकटा के बुझाइ छलै जे हमही धौल पर जाके धरि लेली। जो ने, ओ या ने तू कनि आइ घरमे, केना हम आबऽ दै छी, टपऽ दै छी। तोरो लागि ने गेट बंद कऽ देली तऽ फिर हमरा कहिहे।